दाय, कते महंगा हो गेलै सर सामान। 5000 रुपया लगा गेलियै, एको गो रुपया बच्चा घुमा कऽ नहि खसौनी लेलियै। गेलै है मार्केट करेला, आबै है बुढ़ौरा के, बुढ़ौरा के कहै छियै सब दिन कऽ कऽ के तऽ दौ के सब अहाँके कहली साथे खाय ला? हम कखन अहाँके कहली साथे खा? घर में रहबै तऽ काम नहि करबै अहाँ? मरबो, फरिया के मुंह कान के फोड़ देबो। मुँह कान के धचिया फोड़ कहीं देबै? के। मुँह पकड़ अपना के रगड़ि देब, पहिले अपना कहि दै बेरी छी। तू चल जाइ छी टंडाइली करेला बाहु वाला जिरात हाँ। पर, आ हम तोरा कऽ नहि, कऽ के नहि, देबो। तोरा बाबू के घरे गेल छलियै, ओ नहि तोरा पता धोछी है? कहीं के, हमरा से आबै है मुंह लगावेला, छोट भेल बड़ की दहेज। भागो तऽ तू गर भिखरवा के बेटी नहि रहती तऽ आरो नहि की करती। गे, हम तऽ भिखारी खानदान के छियै, तू कौन सा मतबरवा खानदान के छै? तू तऽ भिखमंगे खानदान के छै। ओहो, अरे देखै छी ने के भिखारी है के मातबर है, देखलियै ने ई पार्लर से घुमि कऽ। ले जा खाउ तू, बर्तन माज, आ बर्तन माज के खाना खो के जो। ओ, हम तोरा बर्तन में खाना बना के देबो? हम कुछ भी नहीं धाय तो पेट में दे, हम तोरा बना के देबो खाय ला? की तू समझ लेलियै? खाना हाँ? बनल की है, समझलियै तू? बर्तन तू मजबी, आ सबटा अजवार के धो देलियौ है। नौकर नहीं छै तोहर, दाई ले उठ के आयल छै तोरा नैहरा से। अगे घर वाला जे कमाई छौ त एको गो रुपया भेजे हौ? आ आ हमर घर त कमाई के त पूरा दाई कमा कमा के बुढ़बा के हमर खर्च घर दै वाला है। पाइ ले भेजे है। तऽ हमर केकर घर वाला काम पाइ ले धंधा? भेजे है, खर्चा घर में चले हो गे। सौती नहीं तन सौती तू अपने जा। भौजी छियै। सौती ये भौजी, खसौनी। कनि खाना दूटा बजो, पेट भूख में लागल है। कछ रोग मन रोग तोरा कह दियो हैं। हियां पर काम ने धंधा करो छोटकी भौजाई, आ खाना मांगे कहाँ से नहीं दे। ये अहाँ दुनू हट घड़ी अपने में अपने कैला लड़ाई करै छी? ये रोशन, एनी आओ त। हम अहाँके कहै छी, हमरा मेकअप के सामान सब खत्म हो गेल छलै। हाँ। भैया पैसा भेजलखिन। हाँ। हम बाबू कहलियै कि हमरा 5000 रुपया देथिन। भैया के अहाँके कहने छलियै जे हमरा लागी 5000 रुपया भेज देब। हाँ। हाँ। भेजलखिन, हम गेली बाजार, कनिका मेकअप करवलियै, कनिका फिल्म देखलियै, कनिका बरगद खेलियै। ये रोशन, ओकर भाषण नहीं सुनू, उ एक नंबर का छिहत्तरी मौगी है, पैसा मिलते एकर ऐस मत। छिहत्तरी के नाम। बाप रे बाप रे, मुँह ये पकड़ के ये पकड़ के मुँह छोड़ ये पकड़ के दुनू अपने अपने, बाप रे। हट, पकड़ के बाप। कलम में कभी तो ये कैला लड़ाई करै छी अहाँ दुनू? आ? चला ले लड़ाई करिए, ई धोचिया के बना बना के दे खाए। हमरा देख के बौआ यार फेंका देब। अहाँ दुनू नहि सुधरबै, जाइ छी बाबू के कहै लए। बाबूए अहाँके सुधा करत, बुझलियै? बाबू के जाइ छी कहै लए। दोसर पुतहु सबके देखै छी काम करै ला बिल बिल केने फिरल, एक मिनट ने बैसै ला रहल, आ हमर दुनू पुतहु ये से एको गो नहि काम केलक। आ छो बड़की तऽ करबो करैया, आ छोटकी तऽ साफे नहि करै ला चाहै छै। की भेलो रे? की भेलो रे? किया कानै छै? की भेलो? बाबूजी से गेलियै ने गाना मांगे ला। हाँ। दुनू ट्रेन कस के धक्का मारलका जे सीधे दूरी पे गिर गेलै, देखै छह नोसरा गेलै हन। तऽ अनेरे किया मारलको? तू किछु कहली? हँ। हम कुछो नहि कहलियै, कहलियै की जे कनि खाना दू। हाँ। ओहे ला धकेल देलक हन। दुनू झगड़ा करै छलै रे? हो हो। आ चल, एकरा बतबै छियै दुनू चला, के। जल्दी चला ना। जते बुझि रहल यऽ पुतहु आ से ना हम भऽ देबै। कहियो जे हम बर बाजार जैतियै तऽ ई शांति से रहतियै। एते हमरा देख कऽ जे जोड़ै है जे कुछ पता नहि। बाप रे, एहन कहीं आदमी भेलै या? तऽ तोरा देख के हम कथी लग चढ़बौ? जरले कहै छै तू हमरा देख कऽ, मगर तोरा भगवान जरले बखरा देतू, देखै छी। तोरा जरले बकरा दे दो, जते उमके के उमक ले आबै हो ढोरबा बौआ, तो तोरा इलाज करतौ। के होते तऽ कथी करे? हमरा मारि देतै कि छुरी चला देतै, फंसरी लगा देतै हमरा के? ओ समय हमरा बतैतौ। घर ला लेखन तऽ होबो नहि करतौ। गै, समय बुझलिही? बतैतौ, जते उड़े के उड़ ना। उड़ै कहावत तऽ नहीं है, कथी? रावण के घमंड टूट गेलै, तू कहाँ या, के छी? हमर घर ला देखै छी। की भेल कन्या ये? पानी बना। हरदम लगले करैत रहै छी दुनू। हमरा कहै आँय, छथिन? तऽ हमरा ककरा कथी कहै छथिन? ई धोछी एगो काम घर के नहि करै छै, एनी टाइम खाली छिछियानी के पारा से लगल। तऽ हमरा बुझल ये, हरदम अंगने अंगने दिया बारत रहल ये भरि दिन। इहा दुनू मिल के हमरा ढकेल देलका चलैया पर। ई की बिगाड़ने छलै? आइया, की अहाँ बिगाड़ने नाम के छलै? हम हम सबके रख लेलियै। कऽ कऽ दियन कते खाय ला। झूठ बोलै छी। आँय? बाप रे हम कऽ बाप। कऽ के दियन सबके खाय ला, उ मलकिनी बैठल रहतै? आवा हिस्सी में ने आ चाहै छी जे खुला कचर कर लू। हमरा कुछ हाँ। नहि चाही, हमरा भीन कऽ देथिन। कथी के हमरा भीन लग कऽ दू? रहो। हाँ, कोन हम भीन कऽ दू? हाँ, हमरा भीन कऽ हमर बेटा सब संगे रहतै, भीन भऽ नहि सकै छै। तऽ अहाँ देख कोन लेथिन। नहि हेतै से आबै है पूछि लियौ। ढोरबा बौआ, तकर बाद पता चलतै घर में की होतै। आबऽ दियौ, आबै छी। तोर भतार होतै ला फोन कऽ देलियै। आबै तोर छी, आ की भतार करै हौ। छी? तऽ भतार फोन कऽ देलियै। हाँ गे, तो हमर भतार। छोटकी। कथी कहै छथिन? एते किया बाजै छियै? बजबै नहि तऽ। बड़की तऽ कामो धाम करै छी, अहाँ मिलजुल के करै छै काम। घर वाला 5000 के महीना कमाइ छै, हमर घर 15,000 के महीना कमाइ छै, तऽ बैठ के नहि खा। पाइये चीज नहि छियै अहाँ। अरे तऽ कथी? पाइये प्रचार बार करै छी। आब तऽ 1 रुपया नहि कमाइ देबे ला घर में। अहाँ हम कहने है? हम अपना लिए खाय वाला नहि रहै। एको गो काम करै छी अहाँके देखलहुँ हन। सुनते जेना बोली बाकी करै खाली छी। सुनैत हाँ, रहथिन हमर बोली। घर हम एना टिनिया के जरे नहि रहबै, धोछिया के जरे। हाँ हाँ। हाँ। अहाँ एहन बदमाश तऽ कोइ नहि छै गाँव में। सही जेते हम एकदम बदमाश। बदमाश छै, ओ बड़ा नीमन है। मानसी, हम बच्चा एकदम सेठ बनि गेलहुँ। बाबू। हाँ बौआ। रुकिए बौआ। गोर लागि आबि भैया। गेलियै। करियै बहू के इलाज। एनी टाइम हमरा से झगड़ा करै है धोछिया। घर के कोनो काम धंधा नहीं करै है। हट के रहू। की बात भेल भौजी? बौआ, सब बात हमरा क्लियर बा, बाजा बताओ। सब बात क्लियर करै छी। अब अही कहियौ, 5 गो 6 गो परिवार छै, आँय, लोग तऽ घर में है ने यौ। भोरे उठै है, सब दिन के करे है ढर्रा है, छिछियाल अंगने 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 दिया बार के आत। फेर आय की करकै है, भोरे उठलै है, कुछो नहीं कलक, घर में काम नहीं, नहा लेलक है, पार्लर चल गेलक है, तऽ अयलक है 3 बजे साँझ में। अब अही कहियौ, सब दिन हमही कऽ कऽ के दू सबके खाय ला, आँय? यानी घर घर के कोटा काज नहीं करे कुछ है। नहीं, खाली जे है से जिट जात और कोनो काम नहीं। बाबू, हाँ। की सुन रहलियन हम? सहिए कहि रहल छौ बड़की पुतोह हमर। बाहर जाय से पहिले सब बात तोरा हम कहै छलियै ना। हमर हाँ? बात के नहि मानै छै। जे घर के पूरा जिम्मेवारी माथा पर उठाबे के है। हमर बात नहि मानै छौ बौआ। बैठू अहाँ। जे मन हेतै से तू कर। ए, की सुन रहलियौ अहाँ? हमरा अल्लाह आइ कोनो काम धंधा नहि करै छी, आइ करै नहि छै, तेनाहिते ने टुनिया हमरा जान लटकल रहै छै। देखिए ई तऽ कते झूठ सोचै लागे। कि हमर कोसाई क्रिया कि तू काम करै छै, कोसाई क्रिया। भौजी अस्थिर रहो, अस्थिर रहो, बतिया रहल छी का, बतिया रहल छी। देखै छी ने आगू में केना करे, पीछो में केना आइ। करे होता। आखिर तू घर में की चाहै छी? हम की अलगे तू रह, चाहै छी घर में? हम अलगे रह, मेका जरे नहीं रहबै, मेका साथ में नहीं तू रहबै। घर गार्जियन छी? नहीं गार्जियन छै आइ। तैसे। अलगे रहतै। जब तक गार्जियन नहीं चाहते भीड़ भीड़ वाला बात, अब तोरा सोचने होइ छै माथा में। हम किया नहीं सोचबे? सब दिन कमा कमा के एकरा सबके दे, सब रोज गलती मरते मोट होता है, आ हमरा जान लटक ई जे मोट की जे खाए है त फलन सब में आ रहै छै। फिर तू मोटे देखियौ कमी खाली बोली सुनैत रहू बहू के। ई हमरा देखा बोले कल का तमीज नहीं है। है। बोले तमीज नहीं है। नहीं हमरा बोले के तमीज नहीं, हमने बात कर छी एकरा एका संगे तमीज रहते जेकरा कोई तमीज नहीं है। हां फोन करे के भतार छलो तोर जे तू फोन कैली देखियौ केना किया हमरा घर लाके मोबाइल पर फोन कर किया कैली? नहीं, नहीं तो मार ना भौजाई के सबसे मार। दिया, नहीं। मार मार भौजाई के सबसे मार, बढ़िया। मार तो जते मार एहन तो के मार। के कुचे के छै। गे सब तीन तोर करे जा ठंडा ना हरा माल कैता तू तो यहां चाहबे कर छी। ए, हमरा हमर तो भतार है, भतार छलो जब फोन क के बोला ले ली के सब फोन। हम मार को दबा एका तो कोर फुला के मजा खाऊ के खाऊ के ई भाई कहू के हमरा मार तू भैया। तू एते भय खाऊ की? तोर भाई खाऊ नहीं अपने ता छै तू। हम कहै छी जे घर में आपस में दुनू दियादनी हम नहीं रहबे दुनू दियादनी आँय? मिल के, हमरा नहीं रहे के दुनू दियादनी। त नहीं रहबी त जो घर से बाहर निकल, निकल घर से बाहर चल जा, जा। घर से बाहर केन के जेबै? मंगने में बियाह क के लायल छलियै त बियाह क के आयल त भाई घर मार देते त मार देते, माई घर में रहबै हम नहीं जाय वाला छी कतौ। गे तू घर के मालकिनी छी? मालकिनी नहीं छै तैसे की आँय? कैला बियाह क के लेली? घर के दूटा गार्जियन घर में बैसल है, बाबू भेले हमर भौजाई भेले का, जे कहतौ से करे पड़तौ, लेकिन अपना मन से चले देबो। अहाँ त भौजाई से फसल छियै, चलो भौजाई के पोछ लोड़ छै। देखियौ, देखियौ केहन बात बजै छै। देखियौ केहन केहन बात बजैया। फसरा भौजाई लगा गे, फसरा तू भौजाई लगा के हमरा। एकरा बाजल कहता करपुटवी के हमरा मार देती बहन। केतनो देखला मुँह साथ हो छै। बीमारी पकड़ लेता भाई कहू कि यही लागी बोलल के फोन क के आता ही नहीं रहता। तार चलो से बोलल जा के जो नहीं रहता। मंगेरनी नहीं था, हम नहीं जेबी नहीं, हम नहीं जेबी कतौ नहीं जेबी, मरते मर जेबे कल जेबे, हम नहीं जेबी कतौ। जो एते पर काम धंधा नहीं करते, खाली शॉपिंग करते अंगना में। शॉपिंग के एकरा से तू बियाह कर लेम जाइ छी नहीं रहती, एकरा से बियाह कर लिया, एकरा जाय रही हम जाइ हाँ, छी। जो। जो कर ले बियाह जो। हम बिना बहुए के रहब। बाप रे बाप। जहिया से बौआ बियाह क केलक ते के नाको दम क देलक अहाँके बहू। आँय? बुढ़बा के खाना तक नहीं बना के दे, पुछियो ना एकरा से। हम घर पाइ दुआ छोड़ के गेलियै जे बाबू ओतऽ देखतै, अहाँ बड़ दियादिन छी अहाँ देखबै का, आ से देखियौ घर में डीमा डिग डोबा डिगी भऽ अरे रहलै। रोशन, अहीं से सच बतैयो कोन काम धंधा करे, पूछो भाई से पूछो। रे, की की बात है, बात सच है कि गलत है का? कहियो सच। सही बात है। देखा भौजी सब काम करे छले आ उ एला हन शॉपिंग करके आ भौजी से लड़ाई करे लगला हन। देखलिए? बुझा। अरे हम तो झूठ बोलब, एकरा से पूछो ना। खैर छोड़ू सब बात, बात छोड़ू, ओहन आदमी के घर में रखनाइए नहीं है का, है ना? हम बुझबै जे अहाँके हमर दोसर बन नहीं है। बियाह कऽ देब अहूँ से सुंदर लड़की से। हाँ रह दियौ, हम दोसरे उधर दिल्ली में कतौ कऽ लेब। हाँ कऽ लेब, लेकिन एहन ना 3000 घर में हम नहीं राखब। ठीक बाबू, छै। हाँ। जा। हम जाइ छी ठीक, पानी ठीक, उनी अहाँके दै छी, रुकू। नमहनमा के ई मजा जे तोरा मारि पीट के भगा देतौ गे। आँय, बाबू, की रार मौसमात के बेटी छी ए? आँय, गे तू पूरा बात किया ने खोल के हमरा कहै छथि? बाबू सब कल धले हमरा बड़की दियादनी के वे फोन क के बोललकै या हमरा लका त गदगदा के मारे लगलक। ओ तऽ सबटा कारनामा हो कन तोहर पर के दियादनी के चल आइ अखन के पर पंचायती बैसा देबै आँय, अब के बुझै है में बात केलक हमर छोटका देवरो मारलक ओ सब मिल के मारलक हाँ सब मिलके मारलक तू नहीं ने कुछ केने छली हम कुछ नहीं कैलिए है चल चल अखन के हम देखा दै छी। आयो बौआ इहो सब होई है आँय अरे घर परिवार में रहे है तो लोग बड़ा कठिन से घर परिवार में चले है कि एक डेग बढ़ायब तो हमरा आगे जाके की हैब आँय ई तऽ अजबे तरीका के करै छलक हँ भौजी आब हम आबि गेलहुँ हन आब कोन तरहके दिक्कत नहि हैत आँय बेला देले ने नहिरा अब ओकरा नहिरे में रह दियौ ओकरा आब। नहिरो में गुजारा नहि होतै की चाहै छियै नहिरा बेला देबै तऽ ओतै रहतै भरि जिंदगी आँय इएह चाहै छियै यौ अहाँके ई मजाल हमरा बेटीके मारि पीट के भगा देबै तऽ अहाँके बेटी की चाहैया से पहिले कहू आँय की चाहैया अहाँके बेटी? हमर बेटी की चाहै है आँय अपना मन चलतै घरमे घर गार्जियन है ई की बात बाजि रहल छी सही ने कहैया बाबू अरे एगो काम धंधा नहीं करे ह बड़ आदमी हो के खाना पीना कपड़ा लत्ता सब एकर हम करबै आँय गै। तू नौकर लगा देले छु ओकरा गै, सासुर की में की सुनै छी अरे की सुनै छी? खाली कुछ आलर बोले है। पार्लर में जाइतो आ एलिचिंग ब्लीचिंग अरे जे दे में रहे है से हल्ला छै कनिया ये बाबू आइले है या समझी एला हन आयो समय हाँ घर में कोन कोन ड्रामा भऽ रहल छै ओहि पर अहाँ चैक नहि दै छी हम तऽ खूब चाटि दै छी अहाँके बेटी तत बदमाश या से नहि के कको नहि गुदा नहि यऽ हाँ ककरो नहि गुदा नहि छै नहि है गुदा नहि अरे हम अरे झूठ कहियौ बोलै परदेश हम कथी लए खटै छियै का आइ जे हमर परिवार खुश से रहतै से तऽ सही आँय बात। खेतै पीते आजादी करतै हाँ, आ एतऽ जे देखै छियै घर पर कोनो हगला मुँह पर छाव नहि दै है अहाँके बेटी उल्टा ले जे दियारी झगड़ा करै है हमरा बाबू झगड़ा करै है तो कोठी देवर नहि झगड़ा देखबै। करै है। नहि बाजि नहि होइयौ बाजि नहि होइयौ आ ताहि दुआरे तऽ से बेला देलियै ताहि दुआरे की सुनै छी गे आँय हाँ हम काम नहीं करै छियै कबो बुझलियै किया नहि काम काज करै आ छी बुझलियै बात के किया नहि करै छी हमरा काम करे में नहीं मन लगैया बाप नहि रे बाप। मारब सोझा हम अखन जाम घुट्ठी का छोड़ा देब आँय बुझियौ आ गे इएह तोरा तोरा बियाह शादी करे यौ दीदी कल के खाना बना लेते तो की होते किया बना के देतो जेठ दियादनी तोरा आँय जेठकी के जेठ दियादनी के तू बना के देबी बाबू! तू तोरा के देबी तू हे कहा गाँवे गाँवे जा घूमे ला जाय है अंगने में छिछुआ लगाए तखन लोग मुंह नहीं देखै है आलर पालर जाय तखन लोग मुंह नहीं देखै है आ घर में काम धंधा करते जकरा इज्जत पौरी चलि जेतै इएह काज करै छै गे आँय इएह काज करै छै आँय एहिके काम काज नहि करबी तऽ केना सासुर बसबी गे केना एते सासुर सुंदर बसबी घर केना बनाबी। घर परिवार चलेबही तू आँय अब काम करबे हम। भाग बाबूजी एलियै लेकिन हन। बहुत कठिन से सासुर बसे है बुझली कि नहीं आ ये नहीं कि अपने शौक मना पूरा करे में लागल रह छाड़ मार करे में लागल रह आ खाना पीना घर आंगन के एक काम धंधा दिन से उठे छी बाबू हम आ भरि दिन काम धंधा करते करते आ ई तऽ हमरा दोसरे रहै छी बोलो आ ओतऽ से गेल पाहुन तऽ हमरा दोसरे तेसरे बात कहि देला एक नंबर के झुट्टी हो एक नंबर के कहलकै सब मिलके हमरा मारलक पिटलक ई भेलै अहाँके लाठा लगौनी आ घुघुर बजौनी बुझलियै हाँ। छोट बात के जे भोकंदर बना दै है एकरे बात कहै छी अहाँ तू केहन भऽ गेला कुलक्षणी केहन भऽ गेला नीक बात तू के चाहै छी सिखेतै नहि हर सासुर सबटा हँसाबू दुसाबू से चाहै छै नहि। इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहि सोचै छै जे जे एहि तरह के काज करै छै तू अहाँके खाना पीना नहि बनेबी तऽ गाँव घर के लोग सब की कहत आँय? सब दूसरे केहन लोग बाप माय छलै से एगो लूरो नहि सिखेलकै सब लोग सब कह ढोरा के बहु केहन है छिछियली अब हम बहु पूरा काम करो खाना उना सब बनाबे आप कोई शिकायत नहीं तोरा जाता अगर आइ तारीख के बात सुन लेलियौ तऽ या तू यहाँ रहबे कि हम केना बुझियौ हम आँय नहीं हम सब काम करबे ऐसे कहि तऽ बाबू क्रिया बाबू क्रिया सब काम करबे हम तऽ ठीक है भगवान आइ से सबटा काम तू करबिही जे जे भौजा कर से से है ना हाँ हाँ अरे हमरा दियादिन कोनो के तू बात शौक नहीं है बुझी। कि अहाँ से हम झगड़ा लड़ाई करू हमरा कोन जरूरी है अहाँ से झगड़ा लड़ाई करे के अच्छा ठीक है भौजी बात खत्म करो बात खत्म करो देखू पर परिवार में रहै छी तऽ सब गोटा हिल मिल के रहू हिल मिल के रहू झगड़ा लड़ाई कखनो नहि करू अरे काम धंधा कथी हेबे है घर आंगन के आँय अंगना घर एगो बाहर नाइ एगो बर्तन मजनाइ कि चूल्ही चौका केनाइ कोन काम बस रहै ओतने काजे है का आ इएह काम तोरा सबके पहाड़ भऽ जाइ छौ आ तैयो जे दू हिचकिच कर दियादनी रहे छै काम में। दुनू भार से काज करबी तऽ भागल घुरतै काज अरे कोई कानो कान नहीं जानते बाबू के घर में की काम हो रहल है ताहि दुआरे कहै छौ आइ तारीखके बाद हमरा एहन बात नहि सुनैके चाही बाबू समझा दऊ गोर लागै छियौ ठीक हो चलै छिया नहीं बाबू नहीं जाना नाश्ता उस्ता कऽ के नहि जाना। नहि चलै छी चाय पीला ना तू तऽ देखबे केला गोर लगै छै बाबूजी हम बाधमे चललहुँ धान कमाइ आ से तू छोड़बा देला नहीं जाओ ना कनी घूम फिर ले नहि समझ आब चलै छी चलै छी। बाबू। ओ तऽ बुझै छी काम घर में एखन बड छै। नमस्कार नमस्कार। बाबू आओ, खजुरिया बना के ले कहिया चरचन के दे। अरे खजुरिया खाया अपना बना के नहीं खाओ यौ, हाथ पैर नहीं देने हो भगवान। से देखू ना। बापे के आगे घर से रहैया हर हमेशा से बात खत्म कर। और या कर रह जाइ हा। देख ले लिया सब्सक्राइबर बाबू, हैं केहन हमर बेटी के छिचावे चाहे। आइयो लोक घर परिवार में रहे तऽ मिलजुल के काज करे के चाही ना। हैं आइ दू दियादनी छलै, कतऽ काज करतै कतऽ की करतै नहि करतै कोइ देखतै? हैं आ से देखियौ काम काज करे के खातिर केना केलकै। हैं कते बड़का बात बढ़ा देलकै। एना करे के चाही, एना किनो नहि करे के चाही। बेटी बड़ी कठिन से सासुर बसै छै। हैं दूगो बातो सुनिके दूगो कहिनियो सुनिके सासुरमे जते रहतै तते नीक लगतै बाप मायके। हैं तते मन खुश हेतै। अइयो दू दियादनी छलै, दुनू दियादनी दुनू भर से काज काम काज करतै, भनसा भात बना लेतै, कोइ बुझबो करतै कोइ नहि बुझतै। हैं आ से देखियौ कते बड़का बात बढ़ा देने छलै। एहन गलती नहि करब जेहन गलती हमर बेटी करै छल, काम कोरि बनै छल, एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।